चलै है कि जाने गेली महीना में। अहू महीना में कोई एते हवा चललै, पूरा बाहर के गंदा घर में चल। आ ई बजर खसो ई मर्दबा के कखन भोरे गेलै, एक बिहाने गेलै, अखन तक एकरा सब्जी नहि लायल भेलै। 12 12:30 भऽ गेलै। एके बारी कहली कि हम घिउरा खाइ के मोन है, कते दिन से कहै छली। एक तऽ आइ एते मुश्किल से लिए गेलै, आब तहू पर से एते टाइम लगा देलकै। अखन तक भात चढ़ल है, दाल भऽ गेल आ सब्जी के वेट कर रहल छी। तऽ केहन मर्दबा मिल गेल कि जानि गेलै, हरदम झगड़े करैत रहतै, हरदम झगड़े करैत रहतै। जहिया से बियाह कऽ के आयल छी ई बदर खसुआ जरा कहियो नहि मेल है हमर। कतनो हम मेल करैके कोशिश करै छी, ई बदर खसुआ कहिले कोइ मिलबे नहि करै है। तऽ आब दे आइ देखबै छियै। चल हैया, कते दूर है अहाँके घर? जहिया आबि गेलै। हैया देखियौ, इहे घर। ए, इहे घर हबा? हँ, ओतऽ काल से अबै छै रौदा रे तऽ चलि गेलै। आ भैया अबथिन ने ई आगा भऽ कऽ। रे बड़की मौगी जरा कैला टोला जाइ छ? मौगी जकाँ लऽ जाइ छियै? हाँ। मर्दबा जकाँ लऽ जाइ छी। जेठान छी तऽ जेठान जकाँ रहब ने। आइयो। चलू ने भीतरी। अहाँके समझा दै छी। कथी? कथी? कहलियै घरमे मौगी बड़ बदमाशी करै है। आ अहाँके एक चाट जे कोइ मारत, एक चाट तकरा चारि चाट मारत। हाँ। ठीक है। हारऽ के नहीं है। अहाँ लॉकडाउन के बहू छी, बुझलियै? लॉकडाउन के बहू? अरे, लॉकडाउन में बियाह के लिए तऽ सेहे भेलै ना। तऽ लॉकडाउन से बियाह कर लिया, यहाँ से बियाह कर लिया? गदैया, बियाह भेलै हमरा से स्थिर से बाद में चढ़िया सुनि लेतै। हमरा से बियाह भेलै जेना लॉकडाउन एते तगड़ा है, दिन से दिन महीना के महीना थपायल जाइ है, तहिना तहूँ तगड़ा बनि के घर में रहबे तऽ बास करबे, नहीं तऽ भगा देतो मौगी बड़ चतुरी। ठीक है, बुझ गेली। हाँ भैया, आ कनिका लेथिन ना घिउरा, कनिका या पकड़ि लेथिन आ विध करबै ना। हमरा जेठान से बड़े लाज होइए। गेट के लगा दै छी तऽ बढ़िआँ होइ। आप कथी करै छियै? गेट लगा दै छी, लोक सुनते रहतै अखनी लॉकडाउन में। ई डगरा लगे कथी करै छियै? गधैया आ गया। पहिले पहिले बाजी घर एलै आ विध बाध नहि करबै? एहि पर लात धऽ कऽ चल आ गीत उत गाबऽ पड़तै। मूवी सुनतै तऽ कोनो बात नहि, कान बात नहि। एहि पर लात धऽ के चलियै? हाँ, ला दियौ ना, ला दियौ। आ दुलाही ना धीरे धीरे चालियौ चौतीना गालिया, दुलाही ना धीरे धीरे चालियौ सौतीना गालिया साउतीना गा। भैया हे, ओ आगा जात, हमरा लाज लगै छै ने। यौ, कते बारी जाबै डगरा गालिया पर? हे धकरबी घरबा, दुलाहिना धीरे धीरे चलियौ धामा धुसरी घरबा। कते धीरे धीरे चलतै? घिउरा लाब गेलियै हम कएली बियाह हो, आइयो कोटा जे बात कहतौ सही है नहीं यार गे। आधा मधुसरी के मारी है तीन लोरा हा सखी। आ भैया, हिनका गीतो नहीं अबै छनि, हमरा लाज लगैया। आधा मधुसारी के मारी है 3.5 ओलोरा, दुलाहिना धीरे धीरे चालियौ सौतीना घरवा, दुलाहिना धीरे धीरे बिना चालियौ अपन सीजन के लॉकडाउन में गीत गबै है। गालिया के बे के? सौतीना गालिया। ई सब के है? ई सब के हे? कला हमरा गोर लागते। जा भाई होतौ, जेठ। हमर भाई है। भाई हम बे बे, उम्र रहो, उम्र रहो। के है ई सब? नहि गोर लागू भैया, हमरा हिनका देख कऽ लाजे बड़ होइ छनि। हाय, के ई सब से हमरा कहू ने पहिले। ई जेठान है। ककर? हमर। गेल छलियै तरकारी लाबऽ ला आ दिन राति जे तरकारी आनै छी आ खाय ला जे नहि दै छै। बालू लॉकडाउन है तऽ बियाह कऽ कऽ आबि गेलियै मंदिर लग जा गए, मौरो नहि भेटै है गए, बड्ड महगा मौर। आया। आ भेटने नहि भेटी। आया, अहाँ पागल छियै? हाँ? केना बियाह कऽ लेलियै? दिमाग के कथी ढक्कन है? अच्छा, केना बियाह केलियै? बाबाजी आ देलकै एते तक से नूर जाकऽ कऽ देलियै, बियाह भऽ गेलै। ई कतऽ से उठा लेलियै ये भगवान? गाय भैंसी से अहाँ कीन के लेलियै? आय, आदमी है औरत है? देखियौ, अखन कते मीठ मीठ बात बजै छै। सब दिन के देखते दिमाग तक खुललो। हम कहै छलियै वा ओना नहि कर, अखनी समय साल खराब है, अखनी लॉकडाउन में घर में रह तऽ तरकारी लगा, तरकारी ले ना, तरकारी तू तरकारी ले, हम अपन घर वाली लऽ कऽ जाइ छी। तऽ मतलब तरकारी लाबऽ ला कहबै तऽ दोसर बियाह कऽ लेबो, काल्हि ऊ कहते हमरा आलू ला दे तऽ दोसर बियाह करबी? गए सुन कहै छियो, तोरा कहै छियो, ई धकरबी बड़ चढ़ल बढ़ल हे, मुड़ी पर जाके चूड़ा कुटैया। तो एकरा नहीं छोड़िहे, एकरा जे जगह पे बिखिन बिखिन गारि पड़िहे। हाँ, एक चट मारतो कि चार चट तोर गई घर में, तोरा केहू कथी कहबला। हम तो अतऽ आब ही नहीं देबै। देखू देखू बहिन कहै छी, अतऽ से चलि जाउ, ई हमर घर बा। बहिन के ना कहबै हमरा। तऽ कथी कहू अहाँके? हम बियाह माय कहू कहू दीदी कहै ना, छोटकी बहिन, छोटकी दीदी। गे माय गे, सुनो, अहाँके पता नहीं है, ई हमर घर वाला है। गे बेटी हमर आता, एकटा बेटी है हमर, हाँ, करिकबी, हाँ, ओकर नाम है रीतिका। करी के भी कह मार तो कि नहीं यकीन ते त कारीगर संसार ई है है हमरा बेटी हमर के दूसरे बेटी, देखै छियै, चिन्ह लो अहाँ, इहो है मौगी हेबे आ ओकर सल लऽ के इहो बन खोजे है मौगी, यानी बुझलियै? हम नहीं कुछो बुझै छी, हमरा लऽ आयल है ना। गे दैया, आइ के हम निमन मुँह से बात कर छी, तोरा झर पड़ियो आइ। गैया के बाप के बेटी त कनि लड़ि के देखा ना हमर घर वाली से, कनि लड़ि के देखबही चीर के सुखाय ला ने धऽ देलक त फेर हम जे लड़ा निकलबै ना हैं। त अकरा हड्डी कतऽ जेतै आ मांस कतऽ जेतै से पता नहीं चलतै। कहि कनिका देलियै। देखी ना, कनिका हम कथी कनिका देखबै? देखी ना। हे, हट जा बेटी। सिखा देलियै, एक चाट मारतो कि चार थापड़ मारी। ऐ जाओ, यहाँ से जाओ तो अतऽ केना लॉकडाउन चलि जाओ, अपने मने चलि जाओ। अपने मने त कथी दोसर के मने जेबै? ओकर गे मने मार जेबै, ना। हमर मने जेबै? गैया गे गैया ना कैला मारै छै गे मार गे। वही तऽ कहले छलै एक चाट मारतै तऽ तकरा चारि चाट मार देतै, मारि देलियै। गे बाप दुलरी कहीं के तोरा हम कर घर वाला के पीटा लगाय। तऽ आइयो खेलियै ने फेर। यौ, आ धन के अहाँ 10 झापर नहीं कहली, नहीं तऽ ई 4 के सट्टा 10 मारती, बड़ा मजा आइती। ओना ने कर, हम तऽ ओकरा से कहलियै जे लॉकडाउन के बहू है, कोई भगा नहीं दे, तै चलते कहले घर में राज कर के हो त खूब जोर से जे एक चाट मार तकरा चार चाट मारिए। हाँ त ले लागे गेलो ना। हाँ, त धोखा से लागि गेलै। भाग गेलो। भैया भैया जरे बजे त हमरा बड़ लाज लगैया, एतनी टा के तोर साई हो ना, तोरा देखी त तोरा लाज लगे, तोर साई हो। गयो ना कला लड़ छ हमरा संगे, हमरा लड़ नहीं अबैया। हैं, अखन तो पानि पानि का देबो। लाज होइ है। तोरा नहीं कछु कहल। हम के लेके यहाँ दोनों में लड़ाई होय बा ना। गमा गमा ई ये भेल, कोन ढंग के हाँ। लॉकडाउन के हम मौगी भ गेलै गे। जेहने के तेहने, जेहन करनी वहन भरनी। लियो। तोरा गाय पढ़ियो बाबू के। हम ककरो बाबू के गाय नहीं पढ़ी छी। अखन त पढ़ली, अखन त पढ़ली, ओकरा बाबू के बालू खा लेबै आ ओ ने तोरा बाबू के खा लेता। उ हमरा बाबू के खा लेते तो ओकरा हम करर के नहीं खा लेबै। ओकरा देखी करे का खेल को कही ना कहने चल गो घर पढ़ ल सौतिन के। अहाँ के कहलके ना, हमरा कहाँ कहलके? लू। गे एक बाप के बेटी छै त ओकरा कनि कही के देखी। कथी? एक बाप के बेटी छै ओकरा गाय पढ़ के देखी। हम तोरा मने कथी हमरा बोला दोबला मरद छी जे तू हमरा मारै छले। हां, हम एक बाप के नहीं, एक मताइरो के बेटी छी। हम ओकरा एकटा नहीं चार चार टा गारि दिए से याद हो छी आई गे बैठ खाओ की भाई सरादी बाप सरादी कहीं के। हो गेल लकवा वाली कोर फुटनी के गुलक। हां, कहना बैठ खाओ की तोरा पेटा खा लेबो, चाय खा लेबो, तोरा भाई मरतो ये ना का गाय पढ़। हां, हमरा ई से हिंदी पहिले में गारि गारि पड़े, हिंदी में त कथी गारि पढ़ते हम सिखा देलियै भरि रास्ता। मैथिली में कहे ना पड़ेला तब ना झगड़ा कर। मैथिली ने मैथिली नहीं आबे हमरा। हम छी ना, हाँ, चिंता कला करै छी, एगो गाय पढ़ त चार को सिखा दे। हे सुनू ना हमर बात, जल्दी ई से कल मजा- साला ना सुन ना, लॉकडाउन में बियाह भ गेलै त कल साला के आरती हमर उतार के ल पुतहु जाई। है, हमर पुतहु है से हम आरती उतारबै। गे। केहन के सौती नहीं बुझली, आ तोरो जे शुभ काल के चीज के केरा तोड़ लिया गए, तोरा हाथ में गोनी लगा देबो गे। गदया गदया गाली लगै छै कहाँ। गदया गदया के केना का चुनरी हम बाबा से मंगने छलिया। से एकरा लो कोनो न कमाई न धमाई न कुछो, 4 दिन नाच करी त खाए आ नाच नहीं करी त नहीं खाए। ए कथी आइली तू? आइ आँख में मारे छाड़लो, आँख में कोरी फुटलो, लखबा धरलो, केहन छै गे मौगी? एनाहिते केना चलि जेबै, बियाह कर लै छी ने। बच्चा जन्मा के जेबी, एकटा आज्ञा? बच्चा लेबी तब जेबी से। हगे ता गैया वाला पर कैला या ना आग उठबै छै। तू तू दोगला छी। दम हो त हमरा पर बात कर, तू दोगला हमरा पर छी। बात कर। अखनी हमरा करू। टेंशन जे उठलो कि ना, जहिना हमरा घर वाली के बात कहै छै तेना जे हमरा टेंशन उठलो त सबके करेड़ दरेड़ के खा। ओए, कथी बात कर, कथी बात कर, कथी अच्छा कही? कोन मुंह से तू कहलिया जो हमर पुतोह है? एहे मुंह से तोरा कहली। मुंह में बजर नहीं देखी, गिरलो वा हैं? इहे मुंह से कही कहली। त सौतिन के बहिन के कहतै जे बालू बहिन है त कहै जे बालू पुतोह है, तोरा ई बेटा बहिन के है। करे जे नहीं खतौ गा। ई बहिन है, हैं? आय केहन त ओकरा से हम कते गोर सुंदर छी। अरे एकरा में कथी देखली से तू बियाह केलही रे? कथी देखलिए? कते मासूम है नहीं देखै छहिए हैं? चार गो गाल पढ़ते बुझते आशीर्वाद दे दै, आ तोरा जकाँ गाय खाइयो ला कहते त उड़ी बिड़ी लागले या खा लू या खा लू। पुनः बाबूजी के नहीं खेने छिए हैं? खालू खालू कैसे त कथी खरा गदिया गे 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 मार रा गे ये मार। अहाँ के मारी त हम कथी करू, अहाँ मारू ना। तो मारते हमरा। गल लट गया। हां, बहिन के जाय दे तू। गे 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 भाई के बचना के हमरा लाज लगे गे। तू केहन भाई छी? ये फैला जाइ छै अहाँ। गे भाई के मारे हो गे, पकड़ ना हमरा ओकरा मरद के हाथ छुबे त लाज लगैया। तू ऊ त ऊ त हम बुझलु पागल सन का धोचिया ही हो। गे। आ तू तू कोन ही बड़ी धोचिया कुत्ता छे रे? गे, आइ हमर धोकरी। बहिन के बियाह गे गे पकड़ लियो ओकरा, कैला मारै छी भाई के? जेठान है, जेठान के तोहर कैला जेठान हमर के हो? हैं? तोहर जेठान हमर के हो? तोहर भाई लगतौ, जेठका भाई। अलुआ। आ ओना जे मारै छी हमरा ओकरा छोड़बै त लाज लगैया। हम केहन कहि देली तू सब चलि जाओ से। हाय निकल अतः से, निकल जा। कैला निकलतै गे? ओकर गे, गे, घर गे। ओकर घर होना कैला करै छी? निकल ना। तू निकल, तू निकल। हाँ हाँ हाँ, कनि कही, कनि कही एक बात के बेर से लड़ हमरा घर वाली संगे खा दै छियौ। आइ गे कोरी फुटनी आइ गे तू। हाँ गे, तू हमरा निकल, तू हमरा निकल, तू हमरा निकल, तू हमरा तू हमरा तू हमरा निकाल गे। जब वो ना वो ना कैला कर छ वो ना गे, गे। मार मार तीन चार। दुनू साल या, या। पाँव मिलके या भैया, या भैया, या भैया, या भैया, या बचाबू, या भैया, ले। या भैया, या भैया, या तू या तू भैया, निकाल या भैया। तू तीनों निकाल घर से। गदिया गदिया। तू तीनों निकाल घर से। तते मार मारल तू को। तीनों तीनों निकाल, तू निकाल आता से, निकाल तू। मुरी के बेर के पधालू, मेरा मुरी पधालू, मुरी पधालू। तू तीनों निकाल घर से। लॉकडाउन में हमरा कोई नहीं चाहिए। लॉकडाउन खत्म हो जाए तो तू तू चल जाइए, जो निकाल। हैं? एकरा गे निकाल, मोटकी निकाल। ना बड़ा दम है। ए, तऽ कहै बहुत छियै छियै। खस्सी के जीव बालि बालि मूड़ा खाइ है। खाइते होते। हाँ, पूरा दांत तात बिछ कऽ खा ली। तोरा हाँ, कोन की के करब? खो देबो, निकल जाओ से। बजे हम तऽ हम अपन लाज बेटी लगे। जोरे रहबो। नहीं निकलबो। अगे तोहर बाऊ अरैज के गेल संपत्ति आय, तोहर बाऊ गे अरैज के छोटकी। गेल। बाबू के नहीं है तऽ आब हमर भेलै ना। गे छोटकी गे, सुन न, कहै छियौ ओना कथी? तोरा बुते नहि जीतल होतौ, बुझले? भैया के कहैत हमरा बड़ लाज लगैया। केना कही भैया के? हम कहै छी। आ भैया के कही जे अपन ताकत देखतै तब ई मुगी लग रह देतौ। हो भैया। हाँ। तू 3 साल से सिक्स पैक बनेला, अभी तक यूज नहीं कर सकै छ। जिम जाइ छला खाली बॉडी बनावे के लागि। सिक्स पैक ककरा कहै है? गे, हमरा बड़े लाज होइया, नहि तऽ हम अखन देखा दे एकदम। हाँ, दही ई उठा कोन कऽ दम दम देखै दे? कनि एक बार पेट लड़ के देख हमरा भाई से। कथी? हमरा भैया साहब देख, जेठान है। ए, अपना हम बहिन के लागियो कुछो करे ला तैयार। हम त केहन केहन पहलवान से लड़ लियो। आब देखी केना उठा के पटकै हो। तोरा सन के हम दूसरी तोरा सन चार से लड़ लड़ लियो त अकरा हाँ या भैया, बजैत लाज होइया। ये भैया, बजैत लाज होइया। ओहो तऽ जेठ बहिने हेतै ने, उठा कऽ धैले बजा देथुन। देथिन ने एगो जादू टोना बड़की दीदी पर। बड़की दीदी पर। गे, तू घर के निकाल। कैला? हमर बहिन के घर भेलै आब। तोहर बहिन के घर हाँ। बोलो। हाँ। तोहर बहिन के घर बोलो। हाँ। माई गे माई, तोहर बहिन के घर बोलो। जमा जमा जा भैया, ये केना ये हमरा लाज लगैया ये। ए, जा, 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 जा। ले, अब कही ककर घर हो? तोहर बाप के घर हो, माता के घर हो, सास के घर हो, ससुर के घर हो? ये भैया। पहलवान नहीं खेले छलै कहियो। ये भैया, ये इहो मारि खा लेलखिन। एकरा से कोई नहीं जीत सकै। धकर तू कजरा लड़े ला कैला? जा दैया, जा दैया। अरे चरवा, अब तू कही भल मनसिका से तू घरे जाबी, एकरा सब के छोड़ के आबी कि तू है उहने मार खेबी? तोहरे उठा के पटकबो हमरा। जा दैया, गा दैया, अगर तो नहीं एहन बात बात कर रुदल से के नहीं जीते? रुदल के जे 7 किला जे लड़ाई भेलै तऽ सबमे तऽ रुदले जीतलै। तहिना हमरा जिंदगी में रुदली घर वाली है तऽ उहे जीततै ना। ककरो जीत नहीं देबो आ तोरा कह दे छी, चुपचाप निकल। चल जाइ छी, चल जाइ छी। जा सुन। उठा के पटक आब देबो। काल्हि से की करिहे, अपना घर जइहे तऽ बियाह नहि तोड़िहे। ओतऽ जाकऽ जे है जे कम्प्लेन पीबिहे, शक्ति वाला केरा दूध खइहे आ मोटा कऽ तब अबिहे, तब फरिछबू जे के हमर घर वाली रहबे। तो अब कहल कैसे? जो निकल। गे, भैया, चलत चलत, हिनका सबके छोड़ि दै जो छी। ना, जो ना। गे, जो बड़ ना। लाज, ओना कैला मारै छी? तोरा मारबो, जो ना, निकल। आ तऽ मरद मानुख है तऽ ओना मारतै? हम ये पिटाई खाइ छी, चलो ना जल्दी से। के गेली कि नहीं तू? बा बा बा। दुलहिन धीरे धीरे जाई, वाह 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 वाह। घर घर पाइल है चांदनी के घर है। आके ते देखा तोर बाऊ के बियाह मत के सगाई देखबी छियो। चल बेटी, अपने सब रहब, घर में कोई नहीं रहते। गे दैया, गे दैया। रे बजर खसुआ, हमरा लॉकडाउन में बियाह कर के लैला, हम कतऽ जेबै? जो ना अखनी आब अपना भगबै घर छियै जो। घरसँ? भागबै नहि छियै। बुझाइ पुछारी भार दऽ गेलो तोहर भाई। हमरा भैया देख कऽ बड़े लाज होइया, नहि तऽ अखन तऽ हम के चीर दितियै। हाँ, नहि जीतऽ दै छी। बोलै छै मात्र। गे दैया, गे दैया, गार पड़ै छै एक एक, एक एक गो गारि पड़ै छै 1-1 लाख के। हाँ, अखनी लाज जे भैया डर रे लाज होइ छल। चलू यार याद दै छी। दुलाहिन धीरे धीरे चाली यौया।